तऽ ताहि दुआरे देख छै कते रुपया पैसा आइ पढ़े लए ने गेलै बजार खसुआ। एगो बात ई नहि समझलियै, ओहो कथी दिन कहलकै बौआ, ओहो पाउडर करै है तऽ चल अबै है एसी आ कूलर घरे। हँ, मीशो से, मीशो कहलकै हमर बौआ। आइयो तऽ हम एगो चोकला है आ बेलना टूटि गेलै, ऑर्डर करबै तऽ चल। जल्दिए चलि आयत, आइ करबै आ काल्हि भऽ कऽ चलि आयत। रोटी नहि होइ है बेले में, की कहै छी, बड़ा बुढ़बा गरियबैत रहै है, टेढ़ बाकुल रोटी हो जा है तऽ। जा, इहो में सोचे वाला बात छै। हमर बेटा कहलकै है ना मीशो से, तऽ तुरंते भऽ जेतै, कऽ देतै ऑनलाइन। तनी कऽ देबै तऽ जे पाइ होतै से दऽ। देखियौ, बात बातमे तऽ बिसरिए गेलियै। कथी? कहलियै तनी दही हाथ लाउ ने, कहलियै खुनमा हमर बेटी आ दमाद देतै, तऽ कहलियै तनी जमा देतियै रहए। देखियौ, दही तऽ छेलै, अखने हमर बेटा खा गेलै घरमे। दूर जा। नहि रे बौआ, खा गेलही ने तू? हाँ मम्मी। कनिका रखले रहियै। कुछो लेन देन अहीं से करै छी, तऽ कहलियै अहीं अङ्गनामे जाइ छी, नहि जाइ छै केकरो रहिती के तऽ अङ्गनामे, हम जोतिया दितियै रहए। सबके मुँह भारी हो जाइ है देखते मातर, बुझलियै, ताहि लए नहि जाइ छै केकरो। अच्छा, कोनो बात नहि छै, दोसरे दिन पौर लेब। हमरा आइ रातिमे दही पौरबै ने तऽ जोरन हम आनबै, बुझलियै, तऽ लऽ जायब हम। होतै तऽ होतै ने तऽ मंगा लेबै बाजारे से। अच्छा। ठीक छै, जाइ छी। ठीक छै, जाउ। बुझ रे बौआ, रे धंधा पर काम काज अंगनामे छै, तोरा दुआरे हम बैठल छी हियाँ पर, बुझलही? ठीक। तऽ पर धंधा, चल अंगना दुनू माय धीर। ये गोदबालिया, गोदबालिया, ये गोदबालिया, गाँव में आबि गेलै, गाँव में आबि गेलै नातिनिया, ये गोदबालिया, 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 ये गोदबालिया, अपना साए के, अपना साए के नाम लिखा लिया, ये गोदबालिया। कहाँ कोनो नजर अबै छै? आहा। चाचा, गोर लगै छियै। गोदना गोदाबे वाली ना छी कोनो एने ना? आँय, इमरे रहै छु की असगरे? ए ये आबै जाइए, ये आबै जाओ, आबै जाओ। चाची, गोर लागै छियै। तो तऽ गोदना पुरान लोग छै तऽ गोधैली होइबे की? हेबे करे। हाँ, तऽ हमरा तऽ बुझल छै कि हमर नानिये महतारी कहै छै जे पितियाइ ने आब दादी गोधले होतौ तोरा गोदना मैया के। कहलियै कि पुतोह सब एतऽ नहि रहै छौ ने, सब बाहरे रहै छै छमछिकरी से। आब कोनो घोकतन्नी सब रहै छै? आँ, आब घोकतन्नी सब नहि रहै, जींस पैंट पहिरतौ आ खुश से संगे दिल्ली बम्बई घूमतौ। हम नहि कोनो बुझै छियै की? आँय, अबै जाउ, अबै जाउ, से के नाम लिखा लिअ। अबै जाउ, करेजा में गोद देब, हाथ में गोद देब, नाक में गोद देब। अबै जाउ, अबै जाउ, अबै जाउ। ये गोदना वाली, ये गोदना वाली। है इज्जत से नाम लिउ ना, गदना वाली, गदना वाली। हमर नाम भेलै मिस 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 ललिया देवी नटिनिया। ओ। एना हमर से हमरा डार्लिंग नटिनिया कहै छै। नहि बुझल छल, कहली की गोदना गोदाबे के है। सुनू ने। हाँ। बड़ा शौक हमरा नहिरे से लागल है जे गोदना गोदबै छी रह। एकटा गाँव घर में हमरा टिनिया सब कहाँ अबै छै? पहिले अबैत रहै मारे हमर माँ। आब लोग जाइ छै आ मशीने से गोदवा लै छै, तऽ के नटिनिया से गोदबतै? से तऽ ठीके कह। नटिनिया के कहै छी 10 गो 11 गो रुपैआ आ 1 किलो चाउर दिअ में तऽ लोक के कहै छै मलार फटैत रहै छै, आ ओ तऽ सुत रहै छै, करेजा पर, हाथ पर, पैर पर, सब पर सुइया सुइया कांटिए कांटिए गोद देलक, तऽ ओकरा 2000 5000 रुपैआ दऽ के चलि आयल। हमसब नहि कोनो बुझै छी, ई सब भेलै मन के चस्का। गोदाबे के तऽ बाजू। तऽ गोद दियौ ने। ये सुनू ने। हाँ। चावल आ अहाँके जे पाइ हो से हम दऽ देब। हाँ, तऽ पाइ, गोदना के पाइ अलग होइ छै, से तऽ बुझले। ठीक है, गोद दियौ, हियाँ पर गोद दियौ। कहाँ जाबू ने? आउ ने, कोनो बात नहि। कहलियै, गोतनी दिया दिन में असगरे छियै की? नहि, नाम के छियै 7 दियादिन, सब साँइ ले कऽ अलगे अलगे है। ओ, सएह लेके। हाँ। कोनो बात नहि छै। हइये, पैर हटाउ ने, सीधा करू ने। हम कोनो मर्दाबा छियै जे छेड़खानी करब अहाँ लग? आँ? से बात नहि छै, गोद दियौ ने ये। एगो बात कहू, लेकिन अहाँके गाँवमे जखनी से ढुकलियै तखनी से छौड़ा सब तेसरे नजर से हमरा देखैए। गाँव केहन है? आब की करबै, जनते छियै सब कुछ तऽ। जानै छियै, ई बात हमरा नटवा के जे पता चलि जेतै तऽ हमर नटवा तऽ भाला लेके खंगटऽ लगतै। अच्छा जाय दियौ, अहाँ सही रहबै तऽ किछो नहि होतै। से तऽ हम ठीके छी। गोद दै छी कहलियै। हँ। साँय के नाम लिखबै कि यार के नाम? देखियौ जे साँय के नाम लिखबै कि यार के नाम कैला लिखबै? ने पूछ लै छी। जाले कुमार रहियै ताले यार के नाम रहै, आब तऽ बिसैरो गेलियै। बिसरि गेलियै? हँ। हमरा कुमार मे एगो नटवा से रहे प्रेम भऽ गेल, याद पड़ि जाइए तऽ मन होइए बम फाड़ फाड़ के, बम फाड़ फाड़ के कनिती, लेकिन कोनो बात नहि छै। की करबै रे, कुमार मे सबके होइ छै, लेकिन बियाह होला के बाद कठोर मने पड़ल। लाउ, कहलियै कि आगा मे लिखबै कि पाछा मे? अरे मतलब करेजा में कि पिट्ठी पर? बहुत आदमी भी गला गोल गला जे पहिरे छै ना। हाँ। तो ओहि पर मोटका अक्षर से लिखेलक श्याय के नाम, मिस श्याय जी। एहिमे गोद दिवा, एगो ठोप खाली हियाँ पर दऽ देबै। उ ठोप केकरा ला देबै? मरला के बाद माय से जे भेंट होइ। ए, हमरा ई ना समझ में अबैया, उ मुहार पर, हाँ, उच्चर मुखी पर एकटा मौगी भासुर के नाम लिखबलकैया। भैंसुर के नाम? हाँ। होते चक्कर 60 घाट। ये माय गे, हमरा तऽ पैसा लिए के छलैया तऽ हम अपन पाइ लेलियै आ गोदना गोद देलियै। जल्दी गोदू ना, लेट होइ है ये। लाउ, गोद दै छी, लाउ। की भेल घर वाला के नाम? लोटा कुमार। लोटा कुमार? कहीं एहन तऽ नहि छी जे बिसरि रहल छी? नहि नहि नहि, घरवाला के नाम लोटा कुमार, देव के नाम गिलास कुमार, ससुर के नाम बाल्टी कुमार, सास के नाम अरिया देवी। अरिया देवी? हाँ। जरूर अहाँके कहै छी पर ससुर के नाम रहल होत, की कहै छै, सार कुमार? नहीं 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 नहीं, हुनका नाम रहे बट्टू कुमार। बट्टू? हाँ। बाप रे, बुझाइ छी एकर सातो पुरखा जे छी से बर्तने भर भरा के जन्मल छी, तेनाहिते नाम धयने छी। हाँ हाँ, कोनो बात नहि छी। कहली लोटा नाम सही से लिखबै, कुमार वाली टेढ़ हो जाए तो हो जाए, लोटा नहीं। अहाँ बेफिकर रहू, कहियो नहि टेढ़ हुआ देत। अखन के तऽ बाते छोड़ू, इम्हर उम्हर टेढ़ भऽ जेतै तऽ बाते, लोटा नहि टेढ़ हुअत। ठीक। ले। पारदेसी पारदेसी जाना नहीं, अरे जाना नहीं। बाप बा। ये बहुत पति ओना केना मारै छै गे? माय गे, ये बड़ दुखाइ है ये हमरा। ओ गोदना गोदातै तऽ दुखतै नि। हाँ, गोदना गोदाबै छै तऽ अहिना दुखाइ छै लोके। लाउ। तनी आराम आराम से गोदू नहीं। लार ही दिए, लिखत तऽ साँय के नाम आ लार खेलत तऽ बुझत जेना कि घरे बटिया में दूध आ भात खाइए तेना। जे माय गे, चमकै है के ना। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। आ कुमार बचल छी, कहीं लिख दै छी आ झट से जा पर से पाई हमर सीधा लके चलि आयब। ठीक ठीक, छै? ठीक। हत्या के दिन छै, जाय के छी। ठीक, ठीक। 10 महीना के छौरी छी, ओकर पेट खराब छै, सुता के आयल छी घरे, बुझली? ठीक से रह। गोधना के सुई है ये थोड़ा सा दुखाएगा, गोधना के सुई है ये थोड़ा सा दुखाएगा, हो थोड़ी देर में, हो थोड़ी देर में बड़ा मजा आएगा। देखियो। माय गे माय, लहर झाड़ू ना तऽ। लहर अहिना झाड़ दी? पाई सीधा लऽ के अबै तऽ की? ले लेबै छी, जे देब से लऽ लेब। लऽ के आउ, जल्दी आउ ये, जल्दी आबिये, हमरा जाय के छै, हाट के समय भऽ गेल छी। ओतऽ होतै गोदना गोदावे वाली सब इंतजार करैत हमर। साला, जाहि मकसद से आयल छी से तऽ पूरे नहि भऽ रहल छी। की करियै? बाप रे, बॉस के फोन नहि चलि अबै। एहिमे तऽ पहिने से बिझायल ताला लागल छी। अरे तोरी के, एते बड़के ताला तऽ घरो लागल। की करत हौ ने ये? बाप रे, वहाँ में हमरा भेल की ई ढुका वाला रास्ता अहाँके घर के, ई निकले वाला छी, ताहि दुआरे देखलियै। नहीं, वहाँ बड़की आदमी के घर के है, दुनू में झगड़ा भेलै, ओना नहीं झाँकी की पारी हमरे गरियत है। ए, झगड़ा भेलै? हाँ। ए, तऽ कहियो हमरे 500 रुपया देबै तऽ 1 घंटा हम बैस के गाड़ि पढ़ि देब। दूर जाओ, हम गाड़ी पर में सेहो काज करै छी। ई मान से उठबै छै, कोख तक है, 101 रुपया दै छी। 101 रुपया में कथी होतै? छौरी के कप सिरप लाबे के है, पेट खराब छै। हे जाओ, खुशी मन से जाओ आ जइया भगवान हमरा कान नटिनिया आशीर्वाद दे तऽ पूरा हो जाए। आशीर्वादे आशीर्वाद या, लिया, आशीर्वाद देली मन से। बुझली। आ चावल लिउ ने। ई चावल हम सब नहि खाइ छियै। तऽ कोन हम खाइ छियै 250 किलो वाला जे अबै छै, कोन चावल उ? टीएस। ना, टीएस ना। शक्ति हो। हाँ, उ चावल खाइ छियै आ ई चावल कोनो नहि खाइ छी। राख ली, कोनो बात नहि छै, हम ई पाइ लेके खुश छी। जाउ। इम्हर आ ना। कहली की नाम भेलो बौआ तोहर? अहाँके हम नहि चिन्है छियै। हमरा नहि चिन्है छै? नहि। हम तोहर मौसी छियौ। गोर लगै छियौ मौसी। खुश रह, खुश रह। कहली हमरा ओतऽ चल ना। कतऽ? हमरा गाम। किया? तोरा ला बड़का बड़का खिलौना रखने छियै, देखी ना, पाकल आम सेहो रखने छियै तोरा ला। नाम नाम एते बड़का आम? अहू से बड़का बड़का आम रखने छी तोरा ला। चलू चलू। ले चल। चुप ना ये, तखनी से अहाँके समझाबै ये समझाबै। कन्या, ये कतऽ गेलै हमर बेटा? कतौ नहि मिलै छै। ये पूरा दुनिया खोज गेलियै ये। बेरी बेरी अहाँके कहै छी जे युग जमाना खराब हो गेलै, अपन अपन बाल बच्चा पर ध्यान दियौ। आइ अहाँके तऽ एगो बेटा है, कोनो राजो काज नहि है, कोनो बात के काम नहि है। आ तखनी एली तऽ देखली कते चिकन रहै बेटा के ये पढ़ाइ। तऽ हम की करियै? ये पढ़ै लिखै छलै आ बड़ नीक खेलै लए निकललै। हम घर काम के चलि गेलियै। कहलियै बौआ रे, खेल ले, धूप तऽ आंगने मे रहियै, हम आबै छियै घर पर से आ दरवाजे पर से पता नहि कतऽ चलि गेलै ये। आइ तक तऽ हमरा आरके अंगना धिया पुता जयबो नहि करै कहियो जे कहतियै रे कहूँ बौआ हे चाहे घुमै हे। ये ककरा लगन आब जेबै? कतऽ खोजबै? आब पूरा दुनिया बौआ के चलि एलियै। अच्छा चुप्पू ने, किछो नहि होतै। अरे कहबी तऽ कोनो करतब खराब नहि है, असल बेटा मरे नहि, असल सोना जरे नहि। दाय गे दाय, हमरा बेटा बगैर नीक नहि लगै। ये भरि दिन छटपटा के रहि गेलियै। कमरो से आबै छलै तऽ माय पानी दे, माय खाना दे। से तऽ ठीके कहै छै। चुप्पू चुप। यार शुभंकर रे, चाचा शुभंकर कहाँ है? रे बाबा, रे बाबा, कतऽ से शुभंकर एतै रे? उ मौगी साथे गेल छै नहीं है? कोन मौगी संगे गेले छल? एगो मोटकी मौगी संग। मोटकी मौगी? हाँ, किरकवा साड़ी पहने छल। गेदा गेदा, मोटकी मौगी ओहन करिकवा साड़ी पहनने छलै? ये कनिया ये। हाँ। ये बौआ जे कहै है से एगो मोटकी मौगी करिया साड़ी पहले एगो नटिनिया आयल रहै गाँव में। नटिनिया? हाँ, ओकरा से हम देखै छियै गोदनो गोदबलियै हँ। गेदा गेदा। ओ बुझ गेली, ओ मौगी ताक झाँक करैत रहै हमर बड़की दियादनी के घरे ने तकैत रहै ताला ने। ये देखियो, ये हमरा गांव में नैहर में जे ये नहीं त गोदपारनिये सब एले जे बच्चा सब के चुरा चुरा के लऽ के चलि गेलै। एहि के मतलब छै जे हमर बच्चा के वएह चुरा के लऽ गेलै। बुझाइ पड़ै। अच्छा बौआ, जा तऽ तू तू घरे जा बौआ, जा। सुनू ने। की? नहि होतै तऽ चलू, बात तरफ तकै छी। चलू ने, गाछ दिस देखै छियै तऽ ये कनिया मिलतै कि नहि मिलतै हमर बच्चा ये? अरे अहाँ चिंता नहि करू, नहि मिलतै ने तऽ थाना के फोन करबै। ठीक छै, चलू। यो दरोगा जी यो छोड़ दिया के बाद हन करम नहीं करबाई हम यो दरोगा जी। आहा। हाँ हाँ, ऐसे ही मुजरिम बोलता है जब चोरी में धरा जाता है, तो आज के बाद ये धंधा नहीं करेंगे। आए? तुझको थोड़ा भी लाज शर्म आती है क्या? आए? इस तरह का तुम काम करती हो? है लड़का, तू इतना बड़ा है, आए? तुम्हें अकल नहीं है? किसी के साथ चले जाता है रे? बोल रही थी मौसी। दरोगा जी। हाँ, क्या दरोगा जी? ओकरा घरे ले जाइ छियै तऽ लऽ जइयौ, लेकिन हमरा अपना घरे जाय दिअ ने। अच्छा अच्छा, मेरा ड्यूटी छोड़वाना चाहती हो क्या? अब गलती भेलै, अब माफी तऽ मांगिए लेली। कुछ नहीं चलने वाला है, ठीक है ना? थाना तुमको लेके जाएंगे हम। अरे बाप रे बाप। आज के बाद सारा हम निकाल देते हैं ये बिजनेस जो करती हो। आय? ये सब क्या धंधा बना के क्या क्या गोड़ लगती है? आय? छोड़ दी दरोगा जी। छोड़ दे। है लड़का, घर पता है ना तुझको रे? चल। गेदा गेदा, चल न कनिया, केने छै ये? बाप रे। कहाँ कनहु नजर अबै? देखै छ गेदा गेदा, केम्हरो नजर नहि अबै छै। कोन गली में गेलै हमर बेटा के? दाय अरे, कतऽ छलै रे? अरे, कहाँ छली रे? रे बौआ रे, रे। तकर माय है ई बच्चा के हमरा गोदना गोदला करो गे माय गे। अरे इधर देखो ना इधर, गे क्यों मुझ धोछिया मार रही हो तुम? हाँ, गे धोछिया गे गई, तोरा से बेटा नहीं छलो, तोरा घर में बाल बच्चा नहीं छलो जे हमरा बच्चा के उठा के लगला दर्द में। एगो हमरा बेटा छल के धोछिनिया। गलती आपकी भी है ना, जब बच्चा आपका छोटा है तो आपको निगरानी करना चाहिए ना, ध्यान रखना चाहिए कहाँ जाता है क्या करता है, हैं? से बात तऽ ठीके कहलिए सर यौ, कहली कि हम घर पर चलि गेलिए काम धंधा करै, ताबे निकलि के खेले ला एलै हमरे से हमरे देखियो गायब भऽ गेल छलै। तऽ ई बात तऽ कोनो खराब नहि कहलिए। एकरा केतबो कहै छियै घरमे रहतै, नहि रहै छै, दोस्ती यार के संगे निकलि जाइ छै। एकरा तऽ हम छोड़बै ने, झट्टा उखाड़ नहीं लेबै। नहीं, ओकरा कुछ मत घरमे से कीजिए, बेटा नहि इसको हम छै थाने पे लेके जा रहे हैं, ठीक ना? के बाल बच्चा नहि छलै तोरा? जे तोरा घर में बाल बच्चा ना गनीम धनिया। अरे गाली मत दीजिए, ठीक है ना? चुपू ना। इसको हम लेके जा रहे हैं अखन थाने। अहाँ छियै सर तै छलै तकर ढाउ सरकार देतकै। आइये देखलियै अखनी, अखनी अगर पुलिस वाला नहि आत रहे अहाँके बेटा के खोज के लेकर, तऽ अखनी तऽ अहाँ बेटा से बिन बेटा वाला हो जतियै रे। से बात ठीके कहै छियै कनिया, आइ जे नहि पुलिस पकड़ के आनतिकै तऽ हमर बेटा मिलबो नहि करतै दुनिया में, बुझलियै ना? बेरी बेरी कहै छी ध्यान दे कऽ रखियौ अपन बाल बच्चा के, अपनो होशियारी कऽ कऽ रखू, समय सकाल खराब भऽ गेलै हँ। से बात तऽ ठीके कहलियै। देखलियै दर्शक बंधु, जे गलती हम सब केलियै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। बाल बच्चा पर निगरानी कऽ के रहब, नहि तऽ देखलियै हम कनिके मिस्टेक कऽ देलियै बाल बच्चाके तऽ देखियौ अखन चोरी भऽ गेल छलै।